देख सकै छी अपने सब जे एकटा टैंकर पर पूरा वार्ड अगर निर्भर छै तऽ कोन हिसाबसँ काज चलैत हेतै से अपने लोकनि अन्दाजा लगा सकै छियै। कहिए रहल छथि जे सरकार शहरमे आनि कऽ धऽ देलकै, लेकिन शहरके जे सुविधा छै तेकर की छै, की भेट रहल छनि से जनता अपने कहि रहल छथि जे शहरके जे सुविधा छै तकर नाम पर किछु नहि भेट रहल छै। आओर नगर निगमके चुनाव छै, जगह जगह जे छै से आब हर वार्ड धीरे धीरे शहर भेल जा रहल छै आ शहरीकरणके जे बढ़ावा छै से भेट रहल छै एतुका जगह सबके, चाहे ओ सप्ताहके बात करी या पहिले नगर परिषदमे छल तऽ 30टा वार्ड छलै आओर आब 45टा बढ़िकऽ 45टा वार्ड भऽ गेलै। तऽ शहरीकरण भऽ रहल छै, लेकिन शहरीकरणमे लोकके सुविधा की भेट रहल छनि से बुझऽके बात छै। एतऽ देख सकै छी अपने सब एकटा चापाकल छै, एहिमे पानि नहि आबै छै। भू जल स्तर जे नीचा जा रहल अइ तकर देख सकै छी अपने सब जे तकर एग्जाम्पल छै से अपने लोकनिके सोझा अछि। ई चापाकलमे पानि तक नहि आबि रहल छै, मतलब लोकके पानिके कतेक दिक्कत छनि। अगर किनको घरमे चापाकल छनि तैयो पानि नहि आबि रहल छै आ जतऽ ओ नल जलके भरोसे लोक छथि तऽ कतहु टोटी गायब छै तऽ कतहु पाइप लगा कऽ काज भऽ रहल छै, लेकिन एकटा टैंकर पर भरि दिन लोक निर्भर छथि जे ओ टैंकर एतै तखन हिनका सबके दिनचर्याके काज चलतनि। की नाम छै अहाँके? राम आशीष यादव। तऽ ई पानि जे सुखा गेल छै तऽ केना पानिके काज चलै छै भरि दिन? कोनो दिक्कत सिक्कत से तऽ चलिते छै। मने ओ जे टैंकर आबै छै ओहिसँ अहाँ सबके भरि दिन? तऽ कतहु कतहु चौरे नहि छै तऽ नहेनाइ सुनेनाइ, पानि पीनाइ, सब चीज? सब चीजके बड़ा दिक्कत छै, बड्ड दिक्कत छै। नाला सेहो नहि छै तऽ पूरा पानि पानि। आ मात्र 2 दिन से ई अथी चालू भेलैए तऽ दै छै सब रोडे पर, ओहो पानि नल जलवला ओहो रोडे पर जाइ छै। ओकरो व्यवस्था लगतै तब ने नालामे जेतै। तऽ अहाँ सब शिकायत नहि करै छियै? आब की शिकायत करबै? 10 गोरा मिलतै तब ने कहबै। तऽ बुजुर्गे आदमीके, आ बुजुर्ग आदमी सब अपने काममे बिजीके रहै छै। गरीब आदमीके के देखैवला छै साहेब, से तऽ बुझिते छियै। करबै फेर तऽ अहीँ सब ने, अहाँ सब ले जेना सुरक्षामे जाँच पड़ताल करै छियै, 10 महिलाके पुरुषके इकट्ठा कऽ करके अथी बताबै छियै, तऽ हमहूँ सब तऽ कहबै बुजुर्गे आदमीके काम करौतै तऽ वएह सब। देख सकै छी अपने सब टैंकर लागल छै आओर किछु गोटे पानि लऽ रहल छथि। तऽ काकी, एहि टैंकर के पानि से काज होइ छै? हँ, हमरा सबके इएह दै छियै, हेतै तऽ होइ काम। आओर कोनो कल तल के व्यवस्था नहि छै? नहि है, नहि चलै है। भरि दिन एहि से काज भऽ जाइ छै एकर पानि से? काल्हि तक रखै छियै। इएह बचा बचा कऽ काल्हि तक राखै? हँ हँ। तऽ शिकायत नहि करै छियनि कतहु जाकऽ जे एहि तरहक जे पानि छै? कतऽ जायवला छै से जइए शिकायत करऽ लए? कतहु हमरा सबके नहि निकलै छियै तऽ कतऽ जइए शिकायत करऽ? की कोइ नहि सुनि रहल है। आबै छै कोनो जनप्रतिनिधि, आबै छथि देखऽ लए जे एना पानिके दिक्कत छै या? कोइ नहि, कोइ कतहुके कोइ नहि आबि रहल है। मुखियो एकटा से मुखियो नहि कुछो बजै है। मुखिया हमरा सबके कुछो कहिए नहि रहल है आ पानि लए हमसब कछर काटि रहल छियै। ई पूरा गर्मी एहिना चलतै? एनाहिते चलतै सब हर साल। नहाय सुनाय छियै, कपड़ा धोइ छियै, सब इएह पानि? तऽ हँ, तऽ कतऽसँ लोबे? पोखरि गेली, एहिसँ धोली। अहाँ सबके नल जल वाला कल नहि लागल छलै? सर, कतौ नहि नल जल वाला। एहि कोन छै, एहि कात के वार्डे मरि गेल छै, एहि कात नहि देने छै, एकटा पैपो नहि छै कतौ देने। अहाँ एतऽ से जइयौ भुतही तक देखबै, कतौ नहि एहि कात पैप छै। नहि नहि, नल जल है 2टा गड़ायल भुतही पर माछ देन है। एहि कात, एहि कात एकोटा नहि गड़ायल छै, अभी तक गड़ायलो नहि छै। जहन गड़ाइ छलै अहाँ सब नहि कहलियै? नहि, एम्हरका एम्हर गड़ेबे कहलकै, एम्हरका वार्ड हेबे नहि तऽ नहि गड़लकै। शहरमे छियै तऽ की सब सुविधा भेटै छै शहर? किछो नहि। कि झाड़ू ताड़ू लागै छै एतऽ? नहि, नहि एलै झाड़ू वाला। पहिने 1-2 दिन एलै, आब नहि अबै है। कहियो नहि आबै छै? नहि, नहि अबै छै। तऽ आओर की मतलब अहाँ सबके जे नाला नहि छै सेहो देखलहुँ हँ, रोड पर पूरा पानि रहै छै, तऽ शिकायत नहि करै छी कतौ? शिकायत करे तऽ के हमरा सब पुते कैल पार लगतै? के अहाँ सब करबै ने? आइ मुखिया सरपंच हेबे नहि तऽ करतै के? कोनो जनप्रतिनिधि नहि आबै छथि देखऽ लए वार्डमे जे की दिक्कत? किछु नहि देखऽ लए अबै। आब अपना और दे लोक मरे, अपना और दे जिए। की की कहै छलियै? अपना लए हरान छै, बुझलियै? जीत 2-2 बेर मुखिया सब जीतले, ककरो जनता के कोनो काम नहि, केम्हरो नहि। पोखरिो नहि छै तऽ कतऽ काज हेतै? मरि रहल छै गर्मी ने, की करतै? पानि बेतरे मरि रहल छै, की कयल की जेतै? तो जे शहर ने धऽ देलकै सरकार आनि कऽ, मतलब एहि शहरके तऽ अथी किछो नहि, पालन तऽ किछो नहि कऽ रहल है। देख सकै छी अपने सब जे एकटा टैंकर पर पूरा वार्ड अगर निर्भर छै तऽ कोन हिसाबसँ काज चलैत हेतै से अपने लोगन अन्दाजा लगा सकै छियै। कहिए रहल छथि जे सरकार शहरमे आनि कऽ धऽ देलकै, लेकिन शहरके जे सुविधा छै तेकर की छै, की भेट रहल छनि, से जनता अपने कहि रहल छथि जे शहरके जे सुविधा छै तेकर नाम पर किछु नहि भेट रहल छै। आओर की कहि रहल छियै, झाड़ू बहारू नहि चाही, खाली पानि चाही? हँ, तऽ तब की, झाड़ुओ बहारू वाला होतै तऽ चलऽ वाला, मुदा पानिके पहिने सुविधा दियौ, अथीके पौटके सुविधा दियौ। आँय आँय। गर्मीमे सबसँ पैघ चीज छै पानि, आओर तैँ कहि रहल छथि जे पानि अगर कमसँ कम पानिके सुविधा कऽ दिअ तऽ लोक कनि बचतै एहि गर्मीमे। आओर लगातार देख रहल छी, हमसब पूरा वार्डमे घुमि रहल छी आ जे स्थिति छै से अपने लोकनिके सोझा अछि, देखे रहल छियै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।